धिया पुता के ठोक सुता के अपने खाए भर थारी, अपने खाए भर थारी, यो यो फूलो देवी यो। ककर सास के खाइ छी नहीं पता है, लेकिन खाइ छी। दीवा बेटी काफी एते बड़का हो गेल, ओकर केस बनि जाइ है। खाना खाइ ला देबे ने कर छै, तऽ खीरा खाइ के जिंदगी गुजारऽ पड़लै ने, तेहन ही मफ्ती सब। ओ तऽ पूरा नहा लेलकै। हेलो साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. जय सिया राम। केहन छी अहाँ सब? तऽ भोरे भोरे हम चलि आयल छी बजरंगबली जी के मंदिर। ई अहाँके रामपुर के मंदिर है और एतऽ हम मानने छली कि हम कोनो चीज मानने छली तऽ पूरा भेलै, तऽ हम आयल छली। देख सकै छी बजरंगबली जी के स्वरूप एते सुन्दर, एते सुन्दर, बाते छोड़ि दू। और ताहिके बाद गेली फेरसँ हम संकट मोचन मन्दिर जनकपुरके, तऽ देख सकै छी एतहु बजरंगबली जीके मूरत एते सुन्दर हइ, देख कऽ एकदम आनन्द अबै हइ। आओर एतहु हम कोनो चीजके लागि मानने छलियै। ओना हम भगवानके भक्त छी, बजरंगबली जीके भक्त छी, रामजीके भक्त छी, तऽ हम हरदम हुनका सबके याद करैत रहै छी आओर हरदम हुनका सब लग जाइके कोनो ने कोनो बहाना खोजैत रहै छी। तऽ किछो मानि देली, किछो कहली कि हम हँ अबै छी कहि कऽ तऽ चलि गेली। ओहू बहाने कमसँ कम भगवान सबके दर्शन भऽ जेतै आओर मन एकदम खुश रहतै आओर सब चीज नीक रहतै। ताहि दुआरे हम बजरंगबली जीके मन्दिर, दुनू मन्दिर, तऽ दूटा मन्दिर छलै बजरंगेबली जीके, लेकिन तैयो हम दुनू मन्दिरमे गेलियै आओर मजासँ पूजा पाठ कयलियै। हम अपन जैधीके सेहो लऽ गेल छलियै, ट्विंकलके। तऽ इएह देख सकै छी, एकरा खायके मन छलै छोला भटूरा, कतेक दिनसँ कहै छलै, तऽ हम कहलियै चल मन्दिरो घुमि लेब, मन्दिरो दर्शन कऽ लेब आओर तोरा हम छोला भटूरा सेहो खिया देबै। ओकरा छोला भटूरा खिएलाके बाद हम अयली घरे। जितियाके शूटिंग होइ छलै तऽ ओतऽ हमहूँ शामिल भेली आओर देख सकै छी अहाँ सब। जितिया है, जितिया, जितिया के जे पितराइन रहे है, तकरा अपन जे मरि गेल है साउस सब, ओकरा लागी जे महिला सब खियाबै है से है। तऽ हमरा देखियौ कथी कथी भेटल है। ककर साउस के खाइ छी नहीं पता है, लेकिन खाइ छी। हाँ, और सबके निमंत्रण है, आओ। 6 7 गो चीज खाइ। 1 2 3 4 5 6 7 टा चीज है। ई सब खा के निहाल। ई सब खेलके दही चूड़ा, मिठा, केरा। केरा। हाँ, केरा नहीं है। जते देर से केरा नहीं है दीदी। केरा। कथी कथी मारबै ना? ए रविता, केरा। नहीं, खाए के लागी महिला हो पड़े, महिला छी तो साड़ी लगा के हमका खाई दे। हाँ, एगो विद्या देवी भंडारी। लिंग परिवर्तन करवा ली, लिंग परिवर्तन करवा ली। जाओ खाए के। खाए के लागी। लागी। हाँ। जेंडर चेंज करू अपन। जाओ जाओ। तू हाँ। एकटा बीज खाई दे केरा। आराम मारबै ने। ये मारबै ना अभी। तू कथी हूँ? अलुआ है, जाओ। दीदी, 8 गो भऽ गेल। हट जाओ। सुन ना, दो तीन झुमकी जितिया के मतलब कि दोसर तेसर दिन छै, जाहिमे तेल खरी चढ़ै छै पितराइनके पोखरिमे, तऽ नहाय लए जाइ छियै। ओहिके बाद उपासे पड़बै, तब गिद्दर आ सियालवला खिस्सा सुनबै, तब मखान, औकरी, खीरा बाँसके पत्तापर धऽ कऽ प्रसादी उसरगबै, तब बेतरनी नदीमे नहाबै आ तब अबै। दीदी। एक नंबर के चोर है। पूरे खीरा देखियो ना, नोच नोच के खा लेलकै, एको गो खीरा नहि रहल। खाना खाइ ला देबे ने कर छै, तऽ खीरा खाइ के जिंदगी गुजारऽ पड़लै ने, तेहन ही मफ्ती सब खाना नहीं दे। प्लेन आएल, चलो चलो, प्लेन पे चल चलो चल। वाह, हरियाली हरियाली में ताकियो तऽ एहिना में ताकियो ने। तऽ साथी सब, हमसब पहुँच गेल छी जनकपुरके नोचा पोखरी। ओतहि हमसब आइ जितियाके जे तेल खरी सब घिउराके पत्तामे जे चढ़बै हइ से वाला शूटिंग ओतहि, हर साल हमसब ओतहि करै छी गाइस। कोन कोन में देखै छी? देखना पड़ेगा दीदी। ओतऽ तक ले चलऽ नहीं सकी है। एकरा सबके जते सुविधा दै छी ने, तते ई सब सुविधा। चल दीदी, चल। जितिया यो यो, जितिया पाबनि बड़ भारी, जितिया पाबनि बड़ भारी, धिया पुता के ठोक सुता के अपने खाए भर थारी, अपने खाए भर थारी, यो यो फूलो देवी यो। कतऽ जेबै सर? चलो चलो। गीत सब बिसरा गेलै कते रंग के गीत। रेडी जमीन देबी कि नहीं देबी? नहीं देबो। आँय? जीप जीविका वाला जमीन देबी कि नहीं देबी? नहीं देबो। देबो। देबे? देबो। हाँ, क्रिया खो। क्रिया खो। नहीं खेबो। अपन हाइट के क्रिया खो। नहीं खेबो। अपना हाथ के क्रिया देबो। हाँ, देबो। जे, हंसली देबी? नहीं हौसली। तऽ फिर? देबो हौसली देबो। ए इशिका इशिका ओए खुलो अपना सबके ने अथी वाला एक एक एकरा बारे में परंपरा वाला गप सब कऽ लै छी। ठीक है, एहिमे सब साल करै छियै, एहिमे विध सब कथी सब होइ छै अहाँ सिखने नहि छह? नहि सीखै सीखै छी आ बिसरा जाइ छी। बिसरा जाइ छी तऽ सिखबै तब ने सिखबै। कैमरा लगा देखियो गाइस, आइ हमरा प्लान केने छलै दीदी आ ई फेकऽ के हमार पूरा जीविका जम नहीं देती ना बढ़िया। दीदी चढ़ा देलकै, नहीं दे देल तऽ फड़ा के फेंक देतौ तोरा। एहन पुतोह हमरा तऽ ककरो डर नहि होइ छलै दौ। ओतऽ तू ने मामा कोन धऽ कऽ बैस गेली। गे बच गेली तू, बच गेली। तेल हो पिठार गे लागि ये नहि बचा कही ले। तऽ देखी। ओ तऽ पूरा नहा लेलकै डूबि डाबि के। उठि कऽ ओके गाइस, तऽ I know कि जितियाके ब्लॉग बहुत लेट भऽ गेलै, कैला कि हमरा एडिटिंग करैके टाइम नहि भए छलै। सोचै छलियै एडिटिंग करबै, लेकिन टाइमे नहि भए छलै, कखनो मोन नहि ठीक होइ छलै, ताहि दुआरे बहुत लेटसँ हम ब्लॉग अपलोड कयली, ताहिके लेल I am sorry. तखन एतऽ से लिअ तऽ कोनो भी बात पोछलियै ने, पोछला के बाद ने जे छै जे ई वाला से पिठार लगबै। तीनू गोरा एना कऽ के गिरबै, एक बार गिरबै दीदी कपर बंडल खुलि जायत पछा देखियौ ने। एक बार गिर ने तोरा से गिरा देबौ हम। ओहन काम नहि करऽ दीदी, चोट लागि जायत। एहिने चोट नहीं लगतै। लल्ला कटे लगबै लल्ला। नहीं दीदी नहीं। बचाओ कहबै। दीदी हम बचा लेब, हम बचा लेब। हम हमरा अपने आप पर प्राउड। ये हम बचा ए चुप ना। हाँ अब के पूजा कर? हम नहीं छी भैया, नहीं देखै है। दिया दादी धकेले देबै। नहि कुछो, चलू। भऽ गेलै पाबनि। ओ दोसर टाइप के बुझाइ है। ए दुइये स्टेप के बाद बड़ी गहीर छै, स्टेपे नहि छै। जे हमर चप्पल है। देखिए दीपा अपना मम्मी की के चाही शादी। हाँ। बस बेटी काफी, दीवा बेटी काफी। एते बड़का हो गेल, ओकर केस बान्हि दे है, देह चढ़ि दे है, माथा दबा दे है। आब के भऽ गेलै, छोड़ि दियौ। I don't fear, my दीवा बेटी is here. अरे लटकै रे, सीखै अभी सीखै। दीवा है ना माथा माथा दुखी ठीक होय नहीं होय, जनता जरूर पड़ि जेतौ। Yes, आहा, wow, I am so lucky to have daughter like this. Thank you God. Deepu massage कर, मसाज मसाज कर बेटा, मसाज कर, मसाज मसाज कर। देखो गाइस, एकर बदमाशी देखियो, चिपलेटी में चढ़ के देखियो। ऐ बदमाश, you naughty, 1 3 4 6 7 8 9 10। ऐ अब अहाँ सब कहबै फूलो फूलो जी अहाँके पछाड़ीमे कोइ है तऽ हाँ है या ई है। लाइफ में केना करै छै। लो यहाँ आओ यहाँ नमस्ते कर दे नमस्ते पहले कर दे ए ई भगवान एकरा हम ठोर तते नीक लगी हरदम मोर ठोर में लागल रहे कथी ला हाय हमर वीडियो खींचे है देखी ना लडेको आफै लडेको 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 इ हात ल ल दिवा पोछा लगा ना पोछा बिछौना गर्छ त्यहाँ पोछा लगा न पोछा लगाओ पोछा लगाओ पोछा लगा ल भऽ गेलै पोछा आब राखि दे जगह पर अपन राखि दे thank you हाँ वो अभी जगह नहीं घटे हैं दीदी वो बढ़िया से मिला कर रखी हैं मिला कर रखे हैं ओके thank you भय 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 thank you अब के गर्ने गिर्ने नाटक है भगवान महानौटंकी बात है महानौटंकी बात है। अपने गिरे हैं जानबूझ के महानौटंकी तो एक्ट्रेस नंबर वन बनती है देखो हाय हाय दिदी सुन गर्नु हाय यस यस रुक लाइट उडिएला भोके या हम तोरो भोके रुको थाले छु छु अहिले ल्याएर राख्नु न नि अब सेलाउँछ पानी हे भगवान ये तो परेशान कर दो तो इधर लोग हमरा से पूछे क्या खाकर पैदा किया इसको क्या खाकर पैदा किया देखे नहीं यह खाकर ओके साथी साहब तऽ दीवाके बदमाशी अहाँ सब सब एकदम डिटेलमे देख लेली कते बदमाश है दीवा तऽ चलू गाइज आइके ब्लॉग एतै तक ला ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब thank you so much for watching my blog जतऽ छी जहाँ छी नीकसँ रहू स्वस्थ रहू आओर आबऽवला जे पबनी सब है ओहिके लेल अहाँ सबके सम्पूर्ण गोटेके पहिलेसँ एकदम हार्दिक शुभकामना बधाई बहुत नीकसँ एहि बाजीके पबनी सब मनाउ सब गोरा दुर्गा पूजा छठि सब चीज तऽ जय सिया राम गुड नाइट।